आय, कहाँ गेलहुँ ये आइए कतऽ छी आबि गेलहुँ आय, चद्दर दिया कनि चद्दर दिया चद्दर कैला के भेल? दुलदुला देलक ये दही चूड़ा खेलहुँ से दुलदुला देलक बुझ यो भोज के तहाँ कतऽ जा लागि गेल आँय अच्छा की सब खेलियै कनि कहू ने ये कथी सब खेबै आब बैठू ने हाँ, हाँ, कहै छी सबटा बात कथी सब खेलियै यऽ कथी सब खेबै हाँ। चूड़ा छलै दही छलै तरकारी छलै हम्म। रसगुल्ला छलै बाप रे थै थै रसगुल्लो? कऽ देलकै हँ अच्छा कम से कम हम अहाँके 40-50 गो रसगुल्ला घीच देलियै 40-50 हाँ, रसगुल्ला अहाँ खेलियै यऽ ये आधा तौला दही खा गेलियै आ 1.5 किलो करीब तरकारी ये खा गेलियै दैया गे घर में अहाँके घोटाइत न रहे ओते ओते खा गेलियै पेट है कि इंडिया के गेट है मर भाई हमरा छोड़ू ये गरचुन्नी काका नहीं है हाँ। हमरे बगल में बैसल छलै हाँ। बुझियौ उ बुढ़वा भाई 150 रसगुल्ला पीस खा गेलै ये आवाज 150 रसगुल्ला पीस खा गेलै हाँ तो भाई कोन पेट में खेलकै नहीं खेलकै आब की जाने गेलै के my के my बुझ आयो तो ओते रसगुल्ला खेले एकटा छोरा के लग नहि भेल लेब लेल आय, हो भाई इएह काम करब है हम खैत जेबियो ना अहाँ घुसा लीती कतौ या है लोग देखते तऽ की अपने कहतै पेटे रहैया के लोग ई की नहि देखै कहतै है। से चोरबै है कर खैर अब खाय लू कालू चलू के- सुतै छी हम आब बड्ड नींद बिछाओ ना लागल। बिछाओ हमरो आ सुतै नींद लागल। झाड़ि उड़ लेने छी चलू हम खेली ह दिन के भात सब चल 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 हाँ, चल चल मोनो अलसा गेला हमको कहाँ लेके जा रहे हैं देखियौ पाहुन हमरा तऽ दूरा दरवाजा है नहि तऽ हम अहाँके कतऽ सुतैती रह आँय अपना रंग तऽ नहि सुतैती रह ताहि दुआरे हम अहाँके अपना दोस्ती नहीं लऽ के जा रहल तो छी दूरा दरवाजा बनाइएगा से नहीं होगा अरे बना लेबै ना किया घबराइ छी अहाँ कतौ चौरा पट्टी वाली ये बम्मा वाली छी बम्मा वाली दीदी हते राति कऽ की काज गेदाय गेदाय अहाँके परेशान कऽ देली ना नहि बस अखन तऽ गेबे केलियै सुतै लए कोनो काम छलै हाँ कोनो काम है के माय गे ई पहुनवा छथिन सात के है साल ये? पर एलखिन हँ बांग्लादेश रहै छलखिन के छथिन फूलो दाइ के लेहमान ओ हो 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 लेमान यौ हाँ, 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 नमस्कार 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 और सब बढ़िया छी हाँ हाँ बढ़िया छे बाप रे आइए बाप। बांग्लादेश से 7 साल बैसू ना, बैसू ना। हाँ। हाँ ओ नहि आबै छलखिन ओहो फोन केलियै तब एलखिन हँ बैसू ना बैसू ना 7-7 साल पर जे अयबा तऽ धिया पुता कहिया जन्मेबा की करिए छुट्टिए नहि दै छलै छोड़ ना भाई कहली कि हवा जहाज के ने हाँ। आ पोछा दै छलियै कहलियै कि से की अहाँके तऽ कहलियै हवा जहाज के पोछा दै छलियै हँ पोछा दै छलियै अहाँके बात नहि हम बुझलहुँ देखी बुझियौ। जेना हवा जहाज नहि उड़ै छै प्लेन हँ अरे ओकरे हम हवाई पोछा जहाज दै है ना तकरा पोछे छलखिन हँ आ अरे तेरह ओहिमे- सए 1300 रुपैआ दै छलै 1300 रुपया हँ मर भाई आ तैयो तकर कोन हिसाब से 1300 ई रुपया दै छलै खाय पिए ले आ तकर बाद अकाउंट में भेजै छलै नहीं नहीं तब तो बढ़िया है कन तब तऽ ठीक है बढ़िया है कन के आ ये लेकिन हमर पाहुन माँ केहन लागे देखे में देखियौ ना मुँह कान एकदम लंगुरसी का मुंह कारी एगो बात समझ में नहीं है की किया एलखुन अपना वएह तऽ हमरा अंगना में एते राति के किया कोनो काम छलै किया हाँ काम छलै कुछ लै के छलै अहाँके तऽ पते यऽ हमरा तऽ दूरा दरवाजा है नहि तऽ ई पाहुन माँके कतऽ सुतैतियै रह अपना लग तऽ नहि सुतैतियै रह ताहि दुआरे कहली कि अहाँके तऽ देही उरी सब कुछ है चौकियो लागल है तऽ कहली कि सुता लेती रहे एक राति ओ सुतबे वाला बात छलै ई सब बात गलत भेल ई सब बात गलत भेल अतऽ कतऽ सुतते बिछौना सब देखै यौ छियै? आ ओहो- चूना लाल मतलब हमरा नहि है तब ना अहाँ ताना मारै छी हमरो भऽ जेतै नहि एक दिन ने एक दिन भौजी ओ बात नहि है कन देखियौ ठंडी के महीना छै सिपा मारै छै अतऽ घेरलो मेरलो नहि ने छै खुले कोई बात नहि कथी होतै पाहुन परक छै एक दिन सुति रहतै तऽ कथी भऽ जेतै चौकी नहि तऽ खालिए रहै छै ने ओ आ कम्बल छै एक्स्ट्रा अपना पास की सुतैबै नहि तऽ हम ले जाइ छी अपना पाहुन के चलू चलू देखो पाहुन परक है सुतेबे कयल है अरे हमरो हम आनि के भाई बेवकूफ बना रहल छी अरे जा, नहि जा, जा, पाहुन जा, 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 देखियौ। जा, ले। अरे ले हम मारे। ननदोसी जी अरे की भऽ गेलै आँय, अहाँ बहिनोइ लगब हम सार लागब हम तऽ से कहै तऽ छियै सही कोनो बात कहिए दै छी तऽ बुरा मानि जाइ छी अहाँ। पाहुन नहि, बुरा के अतै बात सुततै। नहि छै। देखियौ पाहुन अहाँ अतै सुतू हाँ। आ हम तऽ कहै छी कि काल्हि के खाना पाहुन के अपने अंगना बनेती ए तब तऽ और मजा भऽ जेतै माउस ताउस लाबि कऽ पाहुन यौ सुतबै जरूर लेकिन ई दुनू प्राणी घर में रहै तका तकी नहि करब आ बुझक बुझक ए, की बाजै छियै ई सब एहन हम बात एहन बाजै छी से तका तकी करबै एहन रहै नहि है जब देखै है ना तऽ मन पिसल जाइ है छोड़ आनि दै छी अच्छा ठीक है हम जा ये कमल दियो कमल दियो तऽ कमल आनि कऽ दै छी सुति रहू। ठीक है चोरा पट्टी वाली जाइ छी बाय बाय टाटा जाउ जाउ आ, जाओ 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 जाओ। हाँ, ई, पाहुन अब सब के ठीक छै। पाहुन आ- बढ़िया आ- लेमान बढ़िया। लिअ। ए, कम्बल दियौ। लिअ। कहलहुँ हाँ। नंदोसी जी सुति रहू। कम्बल लऽ लिअ, ओढ़ि ले, बुझि गेलहुँ? ठीक छै, ठीक आ छै। हे, खाना पीना खेने छी कि नहि? नहि खेने छी तऽ निकालि दियौ। नहि निकालि। नहि नहि, खाना ताना खा पी के आयल छी। नहि खेने छी तऽ कोइ बात नहि, निकालि देबै, छै खाना। नहि नहि, खा पी के देखियौ, आयल छी हम। ओ नहि तो हे, ओ नहि तो लेमान, हम गेल छलियै भोजे खाय लए, ई अपना लए बनेलकै केला फेट लए है की? हँ, खेबै। नहि नहि नहि, पेट एकदम अच्छा, भरल नहि छै। खायब तऽ सुति रहू, राति भऽ भऽ गेल। सुति रहू, सुति रहू। आ चलिए। कोनो चीज के दिक्कत है तऽ कनि हमरा हमरा लए पानि राखि देब कनि। अच्छा, पानि? लोटा में दऽ दियौ ये ये। लोटामे पानि धोइ दै छी तऽ। हँ हँ, दऽ दियौ। एहिमे कोनो बात छै? रुकू, की कहै छी, हमहूँ भोज खा के एलहुँ, दुल दुला देलक, तें चलि गेल छलहुँ घर। बाप, कते ठंडी छै ने। हँ। किया हे, पानि झाँपि कऽ राखि दै छी एहि लए, ठीक छै? ठीक छै, ठीक छै। ई ईटा पर मे यऽ। लेमान, लैट्रिन सब बनल छै ने? हँ, पीछे मे छै। पीछे मे? हँ। हे, ठीके बात छै। लैट्रिन आ तैट्रिन कोनो करैके- बात के जरूरत होत ना तऽ हमरा उठा लेब। हँ हँ। ठीक हँ। छै। ठीक छै, हम उठा लेब। चलू। बेहिचक अहाँ हमरा कहि सकै छी। डर अच्छा, तऽ नहि ने लागत? नहि नहि नहि। जाउ तऽ। हँ, जा सकै। चल चलू ये। जाइ छी सुतै लए, हमरो सबके कनि मन थाकल यऽ। रातिो बहुते भऽ गेलै ने, हटू। अच्छा, आउ। आब तऽ बुझियै। की करबै, बेचारी के दूरा दरवाजा नहि छलै, ताहि दुआरे कहलियै पाहुन के सुतऽ दियौ, कथी भऽ जेतै, सुति रहतै एक दिन तऽ ये कोनो घटि जेतै? नहि ये, घटे वाला बात तऽ हेबे नहि छै, इएह छलै दिक्कत, कनि सीपा मारितै तें हमरा मनमे अरे दिक्कत भऽ- कम्बल देलियै ने, बस भऽ गेलै। पाहुन पर छै, कोनो सब दिन एतै? से तऽ सही कोनो बात। दिक्कत तऽ नहि ने? आ ओ नहि तो कर कुटुम्ब के कखनो अपमान नहि करबाक चाही। सएह तऽ, बेचारी एते उम्मीद लऽ कऽ एलै अपना घरे। हँ, मान आ सब केना सम्मान घुमा दितियै? मान सम्मान देने रहबै तब ने कहियो बेचारा एते भूलल भटकल तऽ अपना आर से भेंट करतै। हाँ, सही बात। सुतऽ तू, हमरा बड़ राति भऽ गेलै, भक। तऽ हम की, हम नहि सुतू? आँय, हाँ, तऽ खा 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 के आयल सुनू ना। की? नहि, चुप, उमर घुमि कऽ सुतू ने। धुर, इएह तऽ भऽ गेलै। जो। दुनू प्राणी कते कछमछ कर रहा है से हमको भी के निंदो न हो रहा है। कते एंजॉय खेल रहा है से भी के बाहर आवाज आ रहा है, ओए पीछे हमको भी के निंदो न हो रहा है। अब क्या करे नहीं करे से नहीं कहे। बाप रे बाप। बाप रे, अये, साला के कोन भोज खा लेलहुँ, सार के पेट हड़बड़ा देलक बुझक तऽ। आय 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 आय, झाड़ा लागि गेल। बाप रे बाप, केना उठैयै एकरो? आइ कहतै कि ठण्डीमे हमरा अहाँ उठा बैठा केने छी। एना करू, अहाँ सुतू, हम कनि आबै छी। सुतल रहू, नहि उठेबै, नहि उठेबै। बाप रे बाप। अरे बाप रे बाप, ओ हो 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 हो, बर्दाश्तो नहि होइए, केना जाउ? जल्दी जाइए। चलि गेलै, जा रहल छी। छै। कते कचमच करै छै तू ने। बाप रे बाप, दू घैला उझेल देलियै। आँय, जते रसगुल्ला खेलिए ने ओते तऽ बहा देलिए बुझक तऽ। बाप रे, आब जाके पेट खाली भेल। आय, आय। अरे तोरी बहिन, ई की हम देख रहल छी? भाइ एखन तऽ घर, हम घरसँ जे बाहर गेलियै तऽ घर खोलिके गेल छलियै, एहि लगायल छै। हमरा बुझाइ एखन हमर कनिया उठिके लगा देने हेतै। चौरा पट्टी वाली, चौरा पट्टी वाली, के सार राति के कबाड़ पीटैया से ने जानि। साला के ठंडा हमरा लागि रहल यऽ, हम बाप बाप कऽ रहल छी, केबाड़ पीट रहल छी, लेकिन ई मौगी खोलि नहि रहल यऽ। रे टाटी वाला सारा धुआं अंजनवा के जलमन के के बार पीट रहल छै। बाप रे बाप, बुझल तऽ हमरे बहू भऽ के हमरे कहैया अंजनवा के जलमन। बुझल ऐ एकरा की भऽ गेलै मौगी के से नहि कही। आइ केबाड़ नहि खोलैया। ला चोरा पटवारी, हम छियौ गे, हम छियौ तोहर से गे। आह, हम केकरो नहीं चिन्ही, हमर से अत सुतल या, हम नहीं केकरो जाने। बुझक बुझक ई की बाजि रहल छै? आइ कहै है हमर से हमरा लगमे सुतल यऽ। बुझक तऽ आइ जब ओकरा लगमे से ओकर सुतल छै तऽ हम के छियै? आइ हम कोइ नहि। ओहो, हमरा बुझाइया दालिमे कुछ काला छै, ताहिके चलते हम नहि एना कर छियै। चेकिंग करे पड़तै, चेकिंग करे पड़तै। एगो रास्ता बंद भऽ गेलै तऽ की भऽ गेलै? अरे दोसरा रास्ता तऽ हैया खुलले छै। इएह तर दऽ के जाइ छियै, इएह दऽ जाइ दे, इएह दऽ जाइ दे। की बुझै है? अरे केबाड़ बंद कऽ देतै तऽ हम घरमे नहि घुसि पेबै। आँय देख ले के है आखिर हमरा बहुनम सुतल। देखै दे, देखै दे। ई के के? अरे तुरी में ई तऽ उएह पहुनमा है जे दुहरी पर सुतल छलै। बुझक आ ई हमरा बहु आबि के सुति रहलै। गाय गाय मौगी गाय गाय करै छियै। हाय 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 पहुना बाप के आयल हुआ भाई रात पुर के भाई सुतलो कला में आंख में चश्मा भाई अलुआ ठुसनियो रहै। पाहुन हमरा छलै गे मौगी खेले ने बन खेले ने बन। हमरा लग अहाँ सुतलियै नहि? या हम ही सुतल छलियौ, लेकिन हमरा झाड़ा लागल, हम चलि गेलौ झाड़ा फिरे ले आ तू ओहि पहुनमा के घुसिया ले ले। यो हमरा की पता कखनी अहाँ गेलै कखनी गेलै, हमरा की पता, हम तऽ सुतल छलियै नींद में। तोरी बहिन साला कहाँ अपना जान के हम चाहलिए कर कुटुम है, अपना दूरा दरवाजा पर आका बिस्तर लगा दै छियै। डर लागै सुति रहतै। डर लागै हमरा छलै तऽ पाहुन आबि के घुसिया गेल। डर लागै छलै तऽ आबि गेलै, गिदड़ खूब बाजलै तऽ आबि गेलियै। केहन भगवान ने कहता भैंसे दे अपना घर में सुतले से हमरा लाइफ के सुत रहल। जकरा एते भला हम सोचलहुँ उ हमरे साथे गद्दारी करत, हमरे साथे गद्दारी करत। कते दूर पर सोचलिए कहलिए मांस भात काल को को खिएबे से केहन पाहुन में कहता निकाल ओकरा। एहने एहने परचक्का के देतै, केहने कुत्ता बुला के देतै। चल बाहर कर, बाहर कर। के दैया बाहर कर। कहता केहन छै? आय केहन छै मनसा? निकाल न बाहर, कथि मुंह तक छै? निकल निकल। इएह काम कर छै, इएह काम कर छै। रे परचक्का पति तऽ हा कहाँ के नहि तऽ हरा शंख नहि तऽ ई तऽ हमरे पाव पर डाका डाले में लागि गेल छै। आँय बुझक तऽ ई मौका का फायदा उठबै में, मौका का फायदा उठबै ला चाहलक, मौका का फायदा। हग्गा हग्गा या खै के बढ़े भारे आब हम हग्गा हग्गा। चल निकल, नहीं छै जगह कोनो सुतै के, चल निकल निकल जो जो। सुता देना, सुता देना, हम राति बिराति कतऽ मोबाइल आ जाओ। दोसर के नर जर भाई तोरा हम अपना ओतऽ सुतैयो भागला कि नहि साला। बाप रे बाप, सुतैयो नहि दैया कतौ जो राति बिराति मोबाइल से नहि के। बच्चा जतऽ जाइके हो ततऽ जो, जकर नर जर छै तकरा लग जो, हमरा आलुआ सथी ले नहि। ए कनि हाथ जोड़ै छी, कनि सुता दिअ ने। गल्ला के ने काटि देब हम सोझे। गल्ला गल्ला तू गल्ला गल जा। बुझक तऽ बुझियौ तऽ बुझियौ तऽ आ ई मौगी केहन भऽ गेलै? आँय एकरा अपना श्यामे आ दोसरामे फरक नहि बुझेलै। अरे हमरा फर्क की बुझै छै? जतबे के अहाँ छी ओतबे के पाहुन मा छै। गे तऽ तैयो आलू आ बैगन में तोरा फरक नहि बुझाइ छौ? आलू बैगन में फरक की बुझेते? आलू बैगन के तरकारी खा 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 तक हम छी। अरे तोरी बहिनी ई तऽ ई मौगी तऽ एक नंबर के खेलाइ रहै कन। आँय तो कथी खाओ? आलू बैगन नहीं खाओ तो कथी खाओ? कपार खाओ अहाँ के? फट गेल कि नहि? बुझिए तो ये सब्सक्राइबर बाबू। हाँ। कहियौ तऽ आइयो अपना जानिके ओहि नमहनमाके दोसरके कर कुटुम्ब हम अपना दरवाजा पर सुतेलहुँ दुहरी पर आँय आ से देखियौ तऽ ई तऽ हमरे बहू पर धावा दै पर लागि गेल छल यौ आँय एनामे जे कोनो काण्ड कऽ दैतै तऽ भाइ मटकुरी हमर आ जरन दऽ कऽ कोइ आओर चलि जैतै।